सब्सक्राइब करू और ई घंटी जे देखाइया तकरा टिपनाइ नहि बिसरबै। नमस्कार, आइ हम सप्ताह पाबनिक विधि कहै छी। ई पाबनि चैत कृष्ण परीब कऽ आरम्भ होइत अछि आ बैसाख शुक्ल पक्षक अन्तिम रवि जहिया रवि सौंपल जाइत छै ओही दिन पूजा कथा समापन कऽ माटिमे खद्धा खुनि डोरा महक गुना मुना निकालि कऽ डोरा माटिमे गाड़ि देल जाइत छनि। जहिया पाबनि शुरू होइत छनि ओहिसँ एक दिन पूर्वे फगुएके रातिमे पाबनिके लेल पुआ पकैत छै, छनुआ सोहारी छानल जाइत छै, झिल्ली माठ बनाओल जाइत छै, कारण एहि पाबनिमे पहिल दिन सभटा बसिए होइत छै आ सोपऽवला दिन सभटा टटका होइ छै। ई डोरा खाली स्त्रिए सभ बन्हैत छथि। प्रातःकाल व्रती दैनिक दिनचर्यासँ निवृत्त भऽ डालीमे सिन्दूर पिठार लगा कऽ सभ वस्तु सजबैत छथि। ओहिमे रातिएके पाकल पुआ पकवान संगहि सामयिक फल सभ राखि कऽ एकटा पवित्र कपड़ासँ बान्हि कऽ कथा बचनिहारिक ओतऽ जाइत छथि आ कमसँ कम 5-7 गोटे मिलि कऽ कथा सुनैत छथि। तकर बाद रविए रविए सब दिन कथा सुनल जाइत अछि। सुननिहारिके जतेक डोरा रहैत छनि ओतेक 16 टा दूबि आ 16 टा नहसँ छोड़ाओल धानक चाउर रहैत छनि। चाउर उज्जर रहक चाही, लाल नहि। उज्जर बीछि-बीछि कऽ रखैत छथि। दूबि हाथमे लऽ कथा सुनैत छथि। चाउर गुड़ पातपर नवेदमे चढ़बैत छथिन। तखन कथा सुनैत छथि। ई पाबनि एक गोटाक आँगनमे 5-10 गोटा मिलि कऽ करैत छथि। जे कथा कहै छथिन तिनका आँगनमे पहिल आ अन्तिम दिन आँगन नीपल जाइत। अरिपन अष्टदल पीढ़ीपर सिन्दूर पिठार लगाओल जायत। लोटाक कलश स्थापन कयल जायत जाहिमे सेहो सिन्दूर पिठार लगाओल रहत। सबसँ पहिने कलशक पूजा होयत। तखन सप्ता विपताक पंचोपचार विधिसँ पूजा कऽ धूप आरती कऽ कथा सुनल जाइत अछि। पूजाक सामग्री फूल, दूबि, अक्षत, औंकुरी, धूप, दीप, नैवेद्य जतेक फल भऽ सकए से आ अर्घौती बद्धी। फागुन पूर्णिमाक रातिमे पू पकैत छै आ प्रातः परीब कऽ डोरा बान्हल जाइत छै। डोरा बामा बाँहिमे बान्हल जाइत छैक। डोरामे 3टा गिरह देल जाइत छै। डोरामे सोना चानीके गुना मुना सेहो रहैत छै। ओ जिनका जते जेहन कबुला पाती रहैत छनि तेहन करैत छथि। एहि पाबनिके कथा बचनिहारि सभ एक एक्के ढङ्गसँ नहि कहै छथिन। कने कने सभ मुँहे कहै सुनैमे अन्तर भेटैत अछि। हम अपना काकीसँ सुनने रही, ओही अनुसार कहलहुँ। एहिमे जे किछु त्रुटि भेल होयत से माफ करब। सप्ता विपता कथा बचनिहारि सुननिहारि सभके कल्याण करथिन। धन्यवाद।